वाला जे छै टटीवा बजार खसुआ मनसा से केना लगै छै ओकर दिमाग लगै छै उल्टल छै से नहि जाय आँय 4 दिन 5 दिन घर अंगना में रहबे नहि करै छै, कतऽ से कतऽ भेल बुलै छै। आ जब पूछै छियै तऽ लंगुआ मिरचाइ नहि तऽ हमरा पर लगै छै कटकटा कऽ दौड़ै छै। खाय लए नहि कहब तऽ से नहि। राति जे छै से कहियो अयतै नहि, तकर बाद कहबै रौतका दिनका खाना कौलका सबटा जे छै से लादिमे कऽ देलियनि भैंसीके। आ तब रातिमे नहि खाना बनेलियै, एखन आशा बाटी देखैत देखैत तब इएह खाना बना रहल छी। आ तैयो मुड़ी मचराके कतऽ जाइए नहि जाइए से कोनो पता नहि यऽ। हो दैव, हो दैव, ने माल जालके देखै छै ने खेती गृहस्थीके देखै छै। आ ओकरा देखै के देखैत हमर बेटो ढल्ला भऽ गेलै, से नहि मुड़ी मचरा समझै छै। मैं दे, मैं दे, खाना बन देलो? हाँ रे बौआ, बनि गेलो। कहलियौ की, तऽ ला ना जल्दी, भूत ला देले हमरा बलि कहैत के। आ यही बस भऽ गेलै, केनिया और बरकतै देखै छी ने। जल्दी बड़ी दे आ ना। बड़ी बना लिअ, करी बनेलियै ना बड़ी। कहलियौ की, ती बाप के नहि देखलियन जे कतऽ गेलौ, काल्हिसँ नहि एलै हन घर। हम ती दान देलियो, बुलबा तत्ता देलो नहीं देलो, हमरा नहीं पता हो। मैया के मैया, हो भगवान, एगो कोख में हमरा देबो कैलहो सेहो ढल्ला बेटा भऽ गेलै। आ एक तऽ हम मर्दाबा से परेशान छै, मुड़ी मचरा टटीबा सा एक जल्दी ला ना, भूत ला देले पेट में, तू हाथ दौले रे हमरा। दै छियौ। जल्दी हमरा ला ना। एनाही हमरा की करो, माल जाल के से देखै छै, भैंसी के पानि आर देलही? एकरा बुते तऽ भेले नहि हेतै। भैंसी के लग में हम नहीं देबो, भैंसी हमरा माले तो लो या कन लथाइल माले तो लो। पलतू खुना गेली ना पानी पियावे ला, तिहन लथाइल माला की पदला अभी तक दुखाई है, तब पलतू तो लागल है। हम की करम? केहन हमर नसीब भऽ गेल, केहन हमर दुनिया भऽ गेल, केहन जिंदगी भऽ गेल जे एहन ढल्ला बेटा भऽ गेलै। एक सौ ने सत्तर दे। टटीबा नहि बुझै दे छै। ना बाबू तता देलो। रे, हम की जाने गेलियै कतऽ गेलियै मुड़ी मचरा। काल्हि गेलो, काल्हि से अयलो हन से। 2 दिन ते नहीं देते त्यो बाबू ते। नहि, वएह तऽ हमहूँ पुछलियो जे 2 दिन से नहि छै बाप। खाना बने में टाइम हो। आइ हाँ के टाइम ठीक छै तो बौआ। हम आबे तो थेलते ती। जा। ठीक तो। आ ककरो छौड़ा आर लगे नहि जइहे। डार्लिंग। हाँ। बाप रे, ये कितना अच्छा लग रहा है गांव घर हमको। लग रहा है ना? हाँ, और ये गांव में हम पहली बार आए। हम तो सुने थे गांव गांव, लेकिन कभी देखे गाम नहि देखने छलियै? ना। आब जे छै ने, हम अहाँके पूरा गाम घुमायब। अरे बाप बुझलियै रे। ने, हमर गाम बड़ी चिकन छै। इधर सुनिए ना, हमको ना बहुत अच्छा अच्छा नाम सुने हैं कुछ अलग अलग गांव का, तो वो सब चीज हमको दिखाओ। यहाँ का पकौड़े, यहाँ का मतलब चाय। हाँ, गाम घर के मुरही होइ छै, कचरी होइ छै, झिल्ली होइ छै। मुड़ी, मुड़ी कैसे खाएगा? अरे, केना बात करै छी, सबटा खियाब ने। आब अहाँ हमरा मुड़ी संग। मुड़ी थोड़ी खाते हैं लोग। अरे, मुरही, मुरही धान के बनै छै मुरही। अच्छा चलिए, बाद में देखेंगे जो हाँ, आप चल। खिलाइएगा। कितना सबटा। दूर बचा है जान? बस बस, ई आबि गेलै, देखै छियै ओ सामने मे? हाँ। हाँ, ओ हमरे घर छै। अरे बाप रे। चल। जल्दी चलिए ना। बाप रे, अहाँ हमरा जीवनमे आबि गेलियै ने, हमरा तऽ मोन एकदमसँ गदगद भऽ गेल। एकरे कहै छै लव। एकरे बोलते हैं हमरा तऽ प्यार। उम्मीद नहि छल ह कि अहाँ हमरासँ बियाह करब। हम तऽ एकदम तैर गेलहुँ एकदम। इसी में खुशी होना चाहिए ना, हम तो बहुत दुनू साबो मिल कऽ रहब। हाँ, अहाँके कोनो चीजके दिक्कत नहि। अच्छा, गाना वाना सुनाइए ना। गाना? हाँ। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, आ दुल्हन का दिल दीवाना लगता है। अरे बाप रे बाप। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का भी दिल दीवाना। चल चल चल, लेट भ जाए, चलो। हाँ, हाँ। सबके घर वाला के देखै छियै जे काम काज देखै छै, आगे केना भविष्य बनतै से। हमर जे टटीबा छै, साफ नहि किछु समझ रहल छै। हम की करू से नहि जानि। दे दे समझ दे नहि बाबू आबै जिया कल, बाप रे बाबू हो। रे मुड़ी मछरा डर के तोड़ देले रे। बाप रे बाप, दे रे दे तो हथीवा। लागला में तो हट के नहीं लाई होई हो। रे वो वित्तीय नखला- नाम लाई थी कान हैं। रे ढल्ला ओना किला दौड़ै छै रे। बाप रे बाप रे, की भेलै? अरे। बापा के थैली उखड़ि गेलौ। बाबू बिया तो लेल तो, बाबू बिया तो लेल तो। की एकटा कहली? थौली के देखलिए, एतने ता पैंट पहनने, एतने ता कपड़ा पहनने, तीता ता बिया क के आबै त लत्ता में देख देख। बाप के लोग ई बात कहै छै। आई बूढ़ में जे तो बाप तोहर बियाह करे ला, उहो एते गो कपड़ा वाली छोरी से एतनी गो टी शर्ट पहने छै, एतनी गो पैंट पहने छै। मारबा के मुँहे लाल कऽ देबो। तब बुझाय हमला ला बिया तो ते लाल होते ने हमला यही ला। घर है। आहा। दती घर छै। या दती देखै छियै हाँ नीक छै ने घर हाँ सब अपने हम छै कहियै हमर ढल्ला बेटा छै जेहन बाबू नहि। बहुत अच्छा लग रहा था ई कोन छिच्छा बिछा भऽ के एलियै हन अहाँ आँय? डार्लिंग की भेलो रे? की भेलो रे टाटी वाला ई देखी तऽ ई तऽ बियाह के पूरा अथी छै जी केकरा से बियाह कऽ के चलेली आँखि के रोशनी कमजोर भऽ गेलो हँ बियाह तऽ तऽ नहि लेलते आँय? ई बुदा की हमला ला बहु लेलके हन हमला ला ए, ए, ए सुनिए ना हाँ। डार्लिंग ये दोनों कौन है अगल पागल गांव से भागल ई हाँ ई हमर पुरनकी मौगी छै दे थोड़ी दे दिया त एनिया त आई दे हाँ? तू एते बलका भ गेलिया बत्ता वाला कतिया पेने थी गे कते थोक पेने थी कने शहर में ऐसा ही चलता है ई त देखियो मैं दे तेतने ता पेने थी गे हाँ, ये भी हट, खोल सकते हैं ये हट, भी हट, अरे हो जाइ लगतौ रे my लगतौ my साल बार एक कट्ठा बर्बादी भेला मैं लगते हाँ my छौ मैं दे अरे। दतलकी मैं हमरा ते ले ले दतलकी मैं हमरा कपार पर जपाल की सुना सुनिए रहल ना, छै ई ई ई कौन लगेगा हमें ई हाँ हमर पहिल पहिल की घरवाली के बेटा छै बेटा लगतै अच्छा बेटा लगेगा रे हमको छोड़ा हाँ। एक बेर my कह सकै छी बेटा दे मैं की? बाबू लते ये लोगे ढाल में कुमाल माई बाबू लते ये लौदे घाल में कुमाल माई बज्जर खासो कुमार my के आँय? रे टटीवा जत सले तत तक दही करे त मुंह पकड़ के अरे बेटा घर में कुमार से रतौनी धोल कर डिठौरी भगलो जे बेटा के ने बियाह के लेल सोचली देख आँय? बेटा के ऐसा तऽ बियाह चिंता हेबे में करतै लेकिन आब जे छै ने हम बूढ़ भेलियै ने हमरा जे छै से पाकल परोड़ नहि नीक लगैया बुढ़ारी में हमरा हरियर हरियर पाकल परोड़ पलोल बाबू घर में नहीं लखै है में फेंक दे है बाहर बाली में काठी देखा वाला। त थप ताजा पलोल देखी त सबटा जे छै से हरियरे परोड़ के ने तरकारी अच्छा। बनले हन। ए वो परोड़ ना तऽ कथी? ए, ई हरियर परोड़ ई खाय के मन करी कौन छै? कौन छै? कौन छै? आए, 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 जानू को क्यों मार रहे हैं हाँ हम एकदम अथी रह गतोली धोचिया के कहले ले कि हाँ? ई पैंट हमला खोल के दे देना हमला बल निक लगते ने बता वाला पैंट अच्छा ठीक है मैं जा रही हूँ रूम में हाँ। तब चेंज करके दे दूंगी दे देना उतार के दे देना पैंट खोल रे कथी बतिया छै ये ले लो कते बेर कहै छियौ रे सारे my लगतौ ये ले लो, ये ले लो। हट दे दे रहे हैं, मांग रहे तो बच्चा है गई धोचिया तोरा कतौ सैं नहीं भेटलौ आइ जे से हमरा सैं भेटलौ ई बुढ़वा मनसा आ तब जे बियाह कऽ के क्या चलि गेलियै। जानू क्या बोल रहे हैं, हम समझ नहीं है। लव मैरिज के लिए लव मैरिज प्यार मरस। प्यार हाँ। प्यार बड़ी- प्यार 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 भागे तो सब प्यार कर रहे क्या हैं मोबाइल पकड़ के तोड़ देबो रे त चुपचाप जत साले तत से दही गो नहीं त पूरा जे छै सब हरामी तो बात नहीं माने बात नहीं माने बात नहीं तू चुप कर रे मत रह दैबा हम दैबा सुनिए आई हम रहबे कर हमर बेटा रे मोरा बेटा तू हमरा तीत लगै छै बुझली ना आंटी जी सुनिए ना जानू को क्यों हमको मार रहे हैं धोचिया हमरा कहै छै आंटी अरे बाप रे। आंटी छै त अंकल सन रे अच्छा काठवा तैने तू आ, मस्त लग रहा है ऐसे नहीं पहनता है जेहने बाप तेहने बेटा दुनू सही से सने की पहनो, गेले हम हाँ। आब हम कोन बाबू करबे तू माल में लकेला घोल में कुमलकी में हाँ बुआ बैठा रहता थपदी बन गेले भात बन गेले खिया देते आना में आगे कुमलकी में पेटे में कारण कोछली हम कर दे खाइ ला देबे भात निकाल के देते खाइ ला बाप रे आग ही रे। जल रहा है आग ही। खाना हम दै छै इएह इएह लहर ले लऽ कऽ मुँह में हम लगा दै छी टट्टी बाटे यहाँ पे कर चुपचाप जतऽ सान हेतऽ तक दही उठिए उठिए दही गो नहीं तऽ हम इएह लऽ कऽ ऊक लऽ कऽ पूरा यहाँ पे झरका देबो गर्मी लग रहा है। कतबो बजबे ना तो हम एकरा नहीं छोड़बे देखी सुन ना हाँ? बियाह की के छोड़ सकलिए ये लेकिन लव वाली के नहीं छोड़बे ई सुन ना क्या इधर सुन ना लव वाली के कहले की नहीं है छोड़बी। तू बल निक लगे थे एगो तुम हमला दे देना चुम्मा हाँ अच्छा ठीक है ले लो बच्चा समझ के ला लियो हाँ। अच्छा, ए, बाबू चुम्मा ले बाबू सुन ना मैं है तो मम्मी तो मैं मम्मी के प्याल थे तू माने ला तो के मैं हमला तुम बेटा। लेता हमला तुम दती बच्चा है, चुम्मा ले सकते हैं ना जानू गाल पे पैंटो खुले ला शरम नहीं होइ छौ जे हमरा सहयोग अपने लिए हमरा बेटो के अपना आय, गलत दिमाग क्यों में सोच रहे गलत दिमाग छै हाँ? रे मनसा देखी, रे सौंसे दुनिया आब के तोरा लोग थूक हाथ देतौ। पैर किछ नहीं चलै छौ आँय? बुझली ना तोरा बड़ नीक चल छौ बड़ा दे, हमरा कथी भेलैया? कदम चुमा बाबू पातल रुपया दा ना तकलेत खरीदबे पाँच गो हाँ दा ना तकलेत देबे कल देला दीजिए दे दीजिए बच्चा को अच्छा दै छियौ दै छियौ चॉकलेट हाँ, चॉकलेट आनने छियौ खेबै। बहुत चॉकलेट छै बौआ हे दा ना हाँ, दे दे तू लखने ती पाई देने पातल रुपया तकलेत खेबे गे अच्छा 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 दे रही हूँ दे रही हूँ दे रही दे ना तो। जानू हाँ दे दो ना चुपचाप कह जइबो छोरी के दही भी कि रे दही भी कि दियो अपन हमर रूप। की करबी? आँय? तोरा छोड़ि देबो। हाँ। बुझलियै, एकरा रखबै। मरि जेबो कि तोरा हम मरि जेबो। आंटी, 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 ओ आंटी। जल्दी कहै छी। हमर डार्लिंग ये को मत आंटी, मारो। आंटी के नानी। मारे। हम आंटी लगबो तऽ ई जे छै से बाबू। अंकल से केले बियाह केली गे। देखो तो कैसे आंटी डैडी को मार रहे हैं। ई दादा से बियाह केलकै। दे। हाँ। ई मौती भेलो, मौती तोर बहिन भेलो, तू मलती माय भेलो। भेलै ना, भेलै ना? आँय? मायके समझाइ हम तऽ ना। बाबू तकले तऽ लऽ के आबै तऽ तू तब अपन फलती आबा। देखो तो कितना बाप रे अच्छा। बाप। जानो। नहीं हेतै तऽ हम कतौ जाइ चलो छी। रूम में। चलो। नदी पोखरि किधर मे है रूम? किधर है? भाग जेतौ, जल्दी घर जा देबो, भाग जेतै हम तऽ दूरा। देख, अखन तक बर्दाश्त करै छौ। पहिने कहि देलियौ ना, पहिने कहलियौ ना कि हमरा जे छै बुढ़ारीमे हरियर परोड़, हाँ, हरियर तरकारी, हाँ, विटामिन वाला खायके मन करै। विटामिन वाला? हाँ। विटामिन वाला खाइ के छुले ने खोले खोल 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 काटी बा खोले। गई। आय डार्लिंग। जाइ छी हम दू चारि गो लोग के कहै ला, घिना दै ला। जो जो जतऽ जाके छौ। चलो दादी। चल, इधरे रूम है। हाँ, यही घर है, चलो। चलिए। बाप रे, डिस्टर्ब पे डिस्टर्ब कर रहे हैं। ये आंटी पता नहीं कैसी है। देखी देखी, चलि गेलै, चलि गेलै। हो दैबा, हो दैबा, हम क्यों न पे करबे जाके केबार लगा लेलकै। लेकिन रुक टटीबा, तोरा ई बहु जे छै हम भोग नहि हुआ देबो। एना करै छी, पेठिया आइ लगलै हँ आ जेबै पेठिया से ओतै जहर आनि कऽ एकरा खिया देबै। आराम से बुढ़वा टीसन मरि जेतै, आराम से जे छै समयसँ बढ़िआँ। कहै छै मरल सौती नहि, जिन्दा सौती के नहि देखमे एहन बिना सैस हम सैये हम हो दे।